दरभंगा के लहरियासराय वीआईपी रोड अवस्थित पचारी छावनी में विवाह पंचमी काफी धूमधाम से मनाया जाएगा। इस बात को लेकर पचारी के महंत मौनी बाबा ने आज एक प्रेस वार्ता की और इस दौरान उन्होंने इस विवाह पंचमी कार्यक्रम के बारे में विस्तार से जानकारी दी। तो आइए सीधे चलते हैं मौनी बाबा के प्रेस कॉन्फ्रेंस में। विगत कई वर्षसँ ई नवम वर्ष अइ पचाढ़ी स्थानके पवित्र आङ्गनमे पूज्यपाद पचाढ़ी पीठाधीश्वर श्री मौनी बाबाके सान्निध्यमे हम सब गोटे मिलके हमर एहि संस्थाके जतेक सेवक छथि, शिष्यगण छथि, हमर जेठ गुरु भाइ श्री गोपाल दास जी महाराज छथि, रोहित जी छथि, केशव जी छथि, सब गोटे मिलके आओर सङ्गहि एहिठामके जे समाजके लोक छथि, प्रबुद्ध लोकसभ छथि, सनातनी धर्मावलम्बी छथि, सब गोटे मिलके विगत 9 सालसँ श्री सीताराम विवाह पञ्चमी महोत्सव मना रहलहुँ यऽ। एखने गुरुजी कहलै जे से रघुवीर विवाह जे सब प्रेम गाबहि सुनहि तिन कहु सदा उछाह मंगलया तनु राम जसु। ओहि क्रममे चर्चा अबै छै जे वर्णत छवि जहाँ तहाँ सब लोगो अवश्य देखियहि देखन जोगु। सालमे एक बेर अगहनमे शुक्ल पक्षमे विवाह पञ्चमी तिथि जे छै बड़ा प्रसिद्ध तिथि छै आओर अगहनक बुझू कतेक महिमा छै। श्रीमद् भगवद गीतामे लागले गीता जयन्ती आबि रहल हँ। भगवान जखन अपन विभूतिके चर्चा केलखिन यऽ तऽ कहलखिन वेदमे हम सामवेद छी, अक्षरमे अकार छी, यज्ञमे जप यज्ञ छी आओर ताहि प्रकारे 12 गो जो महीना छै चैत बैसाख जेठ अखार सोन भादो आसिन कातिक अगहन पूस माघ इत्यादि, ताहि सबमे भगवान कहै छथिन जे महीनामे जे छै अगहन महीना हम छी। सब महीनामे अगहन महिमा महीनाके बड्ड जे छै से महिमा छै। अगहन महीनामे विवाह पञ्चमी महोत्सव मना रहलहुँ यऽ विगत 6 दिनसँ। आइ छठम दिन कथाके अइ जाहिमे भगवानके कृष्णके बाललीला कथाके रसपानके सङ्गे सङ्गे हमसभ दुनूके लऽ के चललहुँ या कथाके माध्यमसँ रामकथा आओर भागवत कथाके सामंजस्य बनाके, चूँकि जीवन कोना जीव ई सीखऽके हुए तऽ रामकथाके जीवनमे आश्रय लेबऽके चाही आओर हमर अन्तकाल कोना बढ़िआँ हुए, हमर मृत्यु कोनाके बढ़िआँ हुए, अन्त कोना सुधारी, एहिके लेल भागवत कथाके अवलम्बन करऽके चाही। आओर काल्हि भागवत कथाके विश्रामक सङ्गहि सङ्ग श्री सीताराम विवाह पञ्चमी महोत्सव विशेष रूपसँ, जाहिमे अनेको दिव्य दिव्य कलाकार एता, नीक नीक कलाकार एता, नीक नीक भगवानके झाँकीके दर्शन करब। आओर काल्हि बहुत पैघ विशाल भण्डारा हेथिन जाहिमे जतेक श्रोता हेथिन, ओ चाहे 2000 हेथिन, 1000 हेथिन, 500 हेथिन, 10,000 हेथिन, 5000 हेथिन, सब गोटेके लेल महाप्रसादक व्यवस्था रहतै। आओर आबऽवला समयके लेल सब गोटेसँ निवेदन करब जे फेर अगिला साल अगहनमे जे छै से विशाल स्तरपर हमरा लोकनि विवाह पञ्चमी महोत्सव मनायब। अहाँ सब गोटेसँ निवेदन, अहाँके चैनलके माध्यमसँ, एहि चैनलके माध्यमसँ जतेक गोटे एहि बातके बूझब, सुनब, देखब, सब गोटेसँ निवेदन विवाह पञ्चमी महोत्सवमे आबी आओर एहिठाम आबिके भगवानके दर्शन करी, प्रसाद पाबी आओर कथाके रसपान करी। जय सियाराम, प्रणाम। पंचमी हो रहा है, क्या सब व्यवस्था है, क्या कर रहे हैं? जय सियाराम, जय हनुमान, जय मिथिला। हमसब मैथिलमे हमरा सबके भगवान जन्म देने छथि, बड़ा सौभाग्यके विषय। आओर मिथिला विवाह पञ्चमीके महोत्सवसँ प्रसिद्ध होइ छै। मिथिला ओहीसँ प्रसिद्ध भेल छै, विवाह पञ्चमीएके महोत्सवसँ। एखन हमसब Belbhadrapur V I P road दरभंगामे छी। श्री सीताराम दुल्हा दुल्हिन मन्दिर जतऽ निर्माण भेल छै, भऽ रहल हन आओर मन्दिर बनि रहल हन, ओहि जगहपर हम बैसल छी। ई 19 तारीखसँ कार्यक्रम प्रारम्भ भेल भागवतसँ। आओर भागवतोमे जहन चर्चा चललै जे भागवत ई तऽ छथिन, विवाह पञ्चमी महोत्सवमे भागवत किया कयल जाय, तऽ देखल जाउ भागवतो एहन पुरान छथिन जे कृष्णसँ बेसी रामेजीके ओहिमे चर्चा छै, बहुत बेसी चर्चा छै। ओहोमे विवाह पञ्चमी महोत्सव कयल जाइ छै, हर उत्सव ओहूमे मनायल जाइ छै। तऽ 19 तारीख ई कार्यक्रम प्रारम्भ भेल आओर काल्हि 25 तारीख तक जे मुख्य विवाह पञ्चमी महोत्सव छै, काल्हि 25 छी, ओहिमे हमसभ जे छै से धूमधामसँ, ओना आइ 6 दिनसँ तऽ कार्यक्रम बहुत धूमधामसँ भऽ रहल हन, मगर कोलका जे विशेष महोत्सव छै विवाह पञ्चमी महोत्सव, ई बहुत धूमधामसँ मनायल जायत। ओहिमे हम पूरा मिथिलावासी, बिहार राज्य आओर देश हर आदमीके हम हकार दै छी, हकार दै छी, हकार दै छी। निश्चित रूपसँ विवाह पञ्चमी महोत्सवमे भाग ली। आओर विवाह पञ्चमीके ई महत्व छै जे सिय रघुवीर विवाह जेस प्रेम गावहि सुनहु तिन कहु सदा उछाह मंगलाय तनु राम जसो। एहि विवाह पञ्चमी महोत्सवके ई भाव छै जे एहि बाबा गोस्वामी तुलसीदास जीके ई भाव लिखैके छलनि जे एहि विवाह पञ्चमी महोत्सवमे जे भाग लेत ओ बेटाके उपनयन करत, मूड़न करत या बचियाके कुटमैती करत, जे किछु करत ओ उत्सवमे हुनका कोनो बाधा नहि एतनि। ताहि दुआरे निश्चित रूपसँ अहाँ सब आबी आओर एहिमे अपन भाग ली तन मन धनसँ। आओर ई हमर आचार्य श्री श्रवण दास जी महाराज आइ 7 दिनसँ कथा कहै छथि। पूरा हजारोके जनसंख्यामे भीड़ बने, हमरा होइ नहि छलै जे एतेक भीड़ हेतै, मगर बहुत भीड़ से एतऽ कार्यक्रम लोक दर्शन करैके लेल, भगवानके कथा श्रवण करैके लेल एहि महोत्सवमे भाग लै छथि। हम इएह अपन सन्देश देब जे एहिमे निश्चित रूपसँ आबी आओर ई मिथिलाके एगो प्रसिद्ध छै विवाह पञ्चमी महोत्सव, ओहिमे भाग लऽ के भगवानके विवाह महोत्सव मनाबी। जय सियाराम, जय।